एवरी दाई बकरी के घर बढ़िया भेलै। ओहिमे 700 से कम नहि लगतै। ओहिमे के फटक लगा देबै केवाड़, आनंद से बकरी सब पता खाइत रहतै, आनंद से जे छै अपन गुजर बसर करतै। गृह मंत्री के एक बेर देखा दैयै कनिया ये कोने गेलियै? हाँ यौ, की भेलै? की भेल? 700 बकरी से कम लगतै एहिमे। बकरी वाला घर छियै? हाँ, बकरी एहिमे रहतै, एकटा बकरी एहि खाड़ी में रहतै, 350 में, 350 में। तो सुनू ना। हाँ। तो बकरी तऽ एहि घर में रहबे करतै। ओ बुढ़वा बुढ़िया जब भैंस जे यऽ, भैंस भैंसनी सब। ए, ककरा कहै छी भैंस भैंसनी? ककरा कहै छियै? बुढ़वा बुढ़िया के कहै छियै। ओहो सबके इएह घर में दए दियौ। हमरा माय बाबू कहै छियै, हँ? तऽ ककरा कहै छियै? हे, एहन जवान पर लबज पर नहि आन। की जवान लबज पर नहि आनै छै? खाली खाइ छै आ पड़ल रहै छै, कोनो काम काज करै छै? आ काम नहि करै छै? नहि करै छै। इएह घर में दए दियौ। हमरा आब ओहि घर में रहल नहि जाइ छै, नाक में दम करि देने छै। के दे भवकै छै बुढ़वा बुढ़िया के? भवकबे टा करै छै। की है छै से मत पूछू। बाप रे बाप, अपना आप के ऐश्वर्या राय बुझै छी तू? हम से सब कुछ नहीं जानै छी। बुढ़वा बुढ़िया के इएह घर में दए दियौ। एहि कता से बकरी रहता, एहि कता से बुढ़वा बुढ़िया रहते। हमरा बुझै ई काम नहि हेतै क्या? तऽ ककरा बुते हेतै? माय बाबू के केना के देबै? हे, ओते हरान से मकान बनेलकै, ओते हरान से ओहन बढ़िया घर बनेलकै, आ तकरा एहिमे के हम दियै बकरी घर में के रहै ला? तऽ की भेलै? घर दै छै ने रहै ला? बकरिए घर छै तऽ की भेलै? घर नहि छियै? कर दो, हमरा ताले माले ने बुझाइ छै यार। नहि, से बात सब नहि चलतौ। की नहि चलतै? आ नहि चलतै तऽ हम घरमे नहि रहब। रहब कब? अपन माय बाप संगे। आ तऽ कतऽ रहबी? कतऽ? चल जो अपन नहिरा। आ चलि जो, जो कहिए धनि पमारो कि नाक समारो। बेटा पुतोह केलकै आ सुख शांति करतै कि बकरी घरमे रहतै? तऽ सुख शांति नहि दै छियै? ई घर नहि छै ये? देबै ने खाय लए अपन, खाय लए नहि देबै कोनो की? नहि, ई काम हमरा पुतोह नहि हेतै। एहिमे बकरी रहतै तऽ रहतै। हाँ, तऽ बकरी रहतै तऽ माइयो बापके याद नहि दियौ। ना, लोगो देखते तऽ की कहतै यार? की कहतै लोग? लोग देखते तऽ की कहतै? लोगके अहाँके बड़ पड़ल यऽ। हाँ, ये एकटा बात कहू तऽ? की? एहिमे जे बकरी हगतै मुततै गनेतै नहि हमरा माय बाबूके? तऽ गनेतै तऽ की भेलै ये? गनेतै हमरा उ जे बुढ़वा बुढ़िया जे घरमे रहै छै, हमरा जे गनहै छै कतेक, सोचू तऽ। बुढ़वा बुढ़िया कहाँ गनहै छै गे भगवती? तू हमरा की करबी नहि करबी था नहि लगैया। की करबै? बुढ़वा बुढ़िया के घरमे देबै कि हम जेबै नहिरा? मियाँ के तऽ राखऽ पड़तै सब गोड़ा। आ नहि देबै तऽ हम जाइ छी नहिरा। हे सुनू ने, करै छै केना केना? हँ, सुनू ने। की? माय बाबू के जे छै ने, कह तू हमरा लाजे है जे कहू तऽ केना के कहबै। जाउ एहिठिना से, जाउ अहाँ। कतऽ चल जाइए हमे? आ हम राखि देबै माय बाप के, जो ने। कतऽ नहिरा चल जाइए हमे? हर तोरी हरदम नहरे के टेंशन दैत रहै तऽ छै। अखनी आनि के दियौ ने बुढ़वा बुढ़िया के। हम कतऽ जाय वाली नहि छी। एतऽ आबि के सोझामे हम देखै लए चाहै छी। एना एना कतौ लोक केलकै या? तऽ केना केना लोक करै छै? मनुख से भेंट नहि जाओ। मनुख से भेंट नहि छै। घर में सबटा छै जानवर सब, तऽ मनुख से भेंट कतऽ हेतै? मुँह में ताला लगा के बाज की? ताला लगा मुँह में हमर ताले छै। अखनी बाजऽ लगबै तऽ की की बाजब से अहाँके सुनल नहि जायत। सुनल नहि जाइ छै। ई दिमाग बहुते टेंशन नहि ले, ठीके छै, हम आनै छियै माय बाबूके। अखनी आनि के दियौ। आन नहि, खाली कहनाइ से नहि होइ छै, खाली कहबे टा करैत रहै छै, काम धाम तऽ साफ नहि करैके रहै छै। बुढ़िया बुढ़िया कोनो कामके जोकर नहि, भरि दिन खाइत रहै छै आ पड़ल रहै छै। ना गई। हाँ। बाबू। की गो बाबू? तोहर के जे छै, हाँ, ऐसा है घर में रह। ए घर में? हाँ। ई बकरी के घर छै ने रे? तऽ बकरी के घर छै तऽ एक साइड बकरी रहते, एक साइड तोरा आर करी। हाँ, एक साइड बकरी, एक साइड हमरा आर के। हाँ। रे रामलाल रे, ओते कठिन से पोसलियो बा, ई बकरिए घर में बूढ़ अवस्था में देले रे। है तऽ पोसली कठिन से, तऽ आब हमहूँ जवान भेलियै, आब हमरो हाथ पैर भेलै, आब हमरो 10टा दुनिया भेलै। तोहर दुनिया खतम भए गेलो, एहिमे रह ने। रे ओते कठिन से मकान बनेलिए वही खातिर बकरिए घर में रहे ले रे रामलाल, इएह सु बूढ़ अवस्था में हमरा आरके कराबै छै। तऽ मकान जे बनेलकै तऽ बेटा पुतोह खातिर बनेलकै कि अपना खातिर बनेलकै? आब ओहिमे सुख तऽ हमरो ने करबै बहारी, हमरा आरके कतऽ जेबै बूढ़ अवस्था में, यही बकरी घर में दै छै हमरा आरके रहै ले। तऽ एते दिना सुख केली तऽ भेलौ ने। एते दिना सुख के लिए देखो ने, दुख के लिए। जाड़ हेतै घर में मुल्को न। तऽ जाड़ हेतै तऽ अथी तोरा अथी जे नहीं तैयो जाड़ तऽ चारू गोट टाट फरक टूटल छै, नहीं रह सकबै घर में, जाड़ हेतै मुल्को न। आ नहि रहबी तऽ कतऽ रहबी के? तोरा के रहबी पक्की में, हमरा के रहबै एहिमे। तऽ की भेलै, घर नहि छियै? नहि, हमरा के घर में नहि रहबो। बहुरिया एक बूढ़ अवस्था में कहत ई बकरी घर में हम रहब, हमरा आर के बुढ़वा बुढ़िया। तऽ की भेलै, बकरी घर बकरी घर नहि छियै? ई बकरी ई तऽ बकरी खातिर न बनल है घर। बकरी कि हमरे आर खातिर बनल है? बकरी कहल बकरी पोसबो एहिमे, तऽ ओही खातिर ने घर बनल है। तऽ एहिमे केना हमरा आरके दै छै ओ पक्का मकान जे ओते मेहनत सब बनेलियै, कहलियै ओहिमे रहबै बेटा पुतोह हमरो आरके बुढ़वा बुढ़िया रहब, आ तकरा हमरा आरके ओहिमे से छोड़ा कऽ बकरी घरमे के दै छै। अरे यो घरे छियै ने, एहिमे कोनो पानि चुबतै तऽ कहै छी ने ऊपरसँ सब चीज छै। रो रामलाल रो, ओते कठिन से पोसलियो पाललियो जमान केलियो, कहलियै जे हमरा आरके बूढ़ अवस्थामे सुख हैत, इएह बकरी घरमे दै लए सुख हैत। बाबू पुरना जमाना वाला बात छोड़ि दह, बुझलह? हाँ। आब जे छै से ई जे छै से दोसर दुनिया चलि एलै। हाँ, बुढ़वा सबके अथी में देले, बकरी घर में देले। है तेरी, फेर कोन कहाँ बात बजै छै। रह ना, चलो चलो आगे। हाँ। चल ना, सोच विचार की करी सोचबै ना, केना के घर में रह सकबै बौआ रे, एहन कनि के पोसलियो, केना के घर बकरी घर में रहबै? कोना के रह ना, रही ने तब देखी कते नीक लगै छै, रह ना। केना रहबै खटा खुटी में बाबू, नहि रह सकबै, जाड़ हेतै मुल्कू ने चारू भर टूटल छै, ओ जाड़ हेतै तकर व्यवस्था कए दै छौ, चल ना, है तोरी का, चल। मारे के उपाय लगे। चल ले अब बुढ़वा बुढ़िया अब ले। अब की करबै, केना के रहबै? अब की करबो? केना के रह सकबै घर में? अब की करबो बेटा पुतोह, हे ओकरो कोई के मां भगवान बेटा देने छै की काल्हि ओकरो ने दुख हेतै ओहिने। ए, बैठ ना, कर रहै छै केना केना। रे रामलाल रे, आब की भेल? बस पाल के ई बकरी घर में हमरा बुढ़वा बुढ़िया के दे छै। आ सुना, तोरा जे छै से 10 बजे खाना मिलतो आ 4 बजे छै एके बेर बुढ़वा बुढ़िया ला मुरही चूड़ा नेने आबू। अरे अथी नेने आबै छौ, जड़ हेतै ने से। हाँ ये ओढ़े वाला दियौ ने, जाउ ने, ओ जे पुरनका जे छै से दियौ। लबका भरे ने छै सएह दए दै छियै। लबका किया देबै, हम बेसी बुझै छियै? हाँ लबका भरेने छियै एकरे एक। आब से अपना सब बिहार ना रहबै। हमरा आर याद दुख लिखले छै रे, की बाबू, करबै तऽ? ई सिरक जे छै हाँ। एहिमे तोरा कश्मीरी रुइया देल छै, जाड़ हेतौ ने। हाँ। ओढ़ि लिअ, अले देखला सब चीज फेंक दै छै, देखै छै जाड़ महीना ई की देखै छै कते पातर छै, केना के ओढ़ि कऽ रह सकबै? जाड़ चलू। छै ने। चलू। ठीके ओहिमे छै। रह आ किछो हेतौ। सुनू ने। ए, सुन ना। हाँ। किछो हेतै तऽ हमरा हल्ला करिया। हे हे, चुप, अरे हल्ला ले। करै छै, चलू ने। आब जे छै ओकरो भगवान कोख में बेटा देने छै की काल्हि ओहिने बकरी घर में ओकरो देतै पक्का मकान छोड़ा के, बुझली? हाँ। आब नहि टेंशन कर, आब की करबी ओहिना केना के रहबै ओहिमे, जाड़ हेतै मुल्कू ने, केना के रह सकबै ओहिमे? अच्छा अखनी हम करगरे छियै रामलाल के माय, अखनियो करगरे छियै हम। हाँ, बाप रे, ये आब हमर मन हल्लुक भेल, बुढ़वा बुढ़िया के ओना साइड लगा देलहुँ। हाँ मुल्का भारी रह मन पहिने से। तऽ की कहब, ये माथा पर एनी टाइम हमरा टेंशने टेंशन रहे हमरा माय बाबू खातिर। हाँ ये भरि दिन किच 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 बुढ़िया करते रहे, बुढ़वा कोनो से आवे बढ़िया कोने से खाइ लाबऽ, आब तऽ कतौ कुछो नहि। सुनू ने। की? आब जे छै से हमरो मन कनि खनहन भेल। हाँ। अहूँके भेल। आब अपना आरके तऽ टेंशन दूर भए गेल। हँ, ये टेंशन तऽ आब जे छै अहाँके भैयाके टेंशन अहाँके लहिरामे। हँ, अहाँके भैयोके कहै छियै एहिना कए देलहुँ, ओ तऽ खुशी रहतै अहाँके भैया या भौजी नहि ये। हमर भैया के किया कहबै एना करै ला ई? मगर अहाँ भैयाके माय बाबू छै ने। तऽ हमर भैया के माय बाबू छै तऽ हमर किया ओना करतै? माय बाबू जे छै से दुख दै छै अहाँ भैया भौजी का। ओकरो कहबै जे जंगल साइडमे घर बना दैया, ओहिमे कहै टूटला फूटला भाड़ा बर्तन आ बढ़ना तोड़ना दए दे, अलग भए जेतै अहाँके भैया भौजी। एहिना अपने आर दुनू ओकरा जकाँ खुशी मूडमे रहतै। ए, तऽ हमर माय बाबू थोड़े ने दुख दै छै, हमर तऽ भौजिए बदमाश छै, एक नम्बरके कोरनी। हमर माय एते बूढ़ छै, कहियो एक रत्ना नीकसँ खाय लए नहि दै छै हमर बाबूके। खाय लए नहि दैए? एतऽ दए आबै छी खाय लए। या हमर भौजी नहि दै छै, हमरा कहैत रहै छै माय। भौजी नहि दै छै? मतलब तोहर भौजी एवं प्रकारसँ बहुते नीक छौ, संस्कारी। कि हमर भौजी संस्कारी? हम कखनी कहलहुँ कि संस्कारी छै? माय संस्कारी छौ? हँ, हमर माय बहुते नीक छै। हमर भौजी तऽ एक नम्बरके काम चोरनी छै, कोढ़नी न तऽ। भौजी? हँ, एकटा काम ढङ्गके नहि करैत रहै छै। ए, आ हमर माय आरू जे तते कोढ़िया छै हमर माय बाबू आरू नहि हे। तऽ तऽ हर दो घड़ी कनिया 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 करिते रहैत रहै छै। ए, मतलब ओतऽ तोहर भौजी जे छौ, तोहर माय बाबू छै से बड़ नीक छौ, आ तोहर भौजी जे छौ से बड़ा एकदम बदमाश छौ। आ एहिठिना हमर माय बाप बदमाश छै, तू बड़ी नीक छी। तऽ ये तऽ हम कथी करलियै? से कथी करली? हम बाली गे, हम बाली, हमर माय बाप बड़ा बदमाश, आ तोरा लहरा के बात आनलियो, तोरा बड़ा खट्टा लगै छौ। आ हमर माय बाप के ई बकरी घर में कह, तू चिन्है छी हमरा? हे, चिन्है छी तू हमरा? एना किया चिन्है छी हमरा तू? दियौ रखनी दियौ। हमर माय बाप बड़ बदमाश, ई बड़ नीक। एकरा लहरा में एकर भौजी बड़ बदमाश आ एकर माय बाप बड़ नीक। अपना पर पड़ै छै तऽ बड़ नीक, आ हमर माय बाबू जे हमरा जन्मेने छै, हमर माय बाबू बड़ बेजा। अनबी देखबी तू, अनबी माय बाबू का उठा के ओतऽ सँ। ओए, हम जाइ छी। अनली। जाइ छी। दे जल्दी। जाइ छियै। मारते मारते देह पर खल कोइया झाड़ि देबो। अपना पर पड़ै छै तऽ एकर माय बाप बड़ नीक, चाम देह पर खींच लेबो। माय बाप जनमेलकै, पोसलकै, पाललकै, हमरा माय बापके बकरी घरमे। हँ, तू हमरा चिन्ह नहि छी। जे कोइ नहि करै छै दुनियामे कमाल, से करै छै रामलाल बाबू। बैठते तै पर अबे बैठ, अबे बैठ। हाँ, एक दिन बैठता चुक एकरा चरणमे। भाई, माफी मांग। ए, मांगै छियै, ये चुप ना। माफी मांग। बाबू, गलती भए गेलै। ले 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 ले। गलती। ले ले। माफ कर दियौ माफ। ले बाबू, नीक से कथी ले ना कर, आब नहि ने करबी कहियो। नहि, हम नहि। कहियो नहि कर। ले बाबू, ले, नीक से रहियो, ले। रामलाल के जलवा तू नहीं देखने छी? देखली कते खिसिया दे हमर रामलाल? देख लियौ। हँ, तऽ ए, आइ नगर। कुछो करियो। अपना पर पड़ै छै तऽ हमर माय बाप बड़ नीक छै। ले बाबू, हमरो छोड़ दे आब, छोड़ रो दे, चुप, एकरा छोड़ दे। कह दे हमरा। छोड़ दे बाबू, छोड़ दे आब, छोड़ हमरो दे। माय बाप गंगा से पवित्र छै, हमरो माय बाप भगवान से प्यारा छै। जहिना तू तू कहली हमर माय बाप जे छै से नीक छै, हमर ले बाबू, भौजिए आब छै छोड़ अथी। दे, आब छोड़ दे, आब नहि करतै बाबू, आब बुझि गेलै, नहि करतै। ये छोड़ दे, भए आब नहि गेलै करतै, ने, आब आब छोड़ गलती दे। मानै छियै ने, नहि करबै ना, अभी छोड़ हम। दे बाबू, आइ छोड़ दे। तारीख से अगर हमरा माय बाबू के अगर तकलीफ करतै। देली ना। नहि बाबू, छोड़ दे, खोपड़ा बेटा, झाड़ि छोड़ दे, देबो। छोड़ दे, बेटा, नहि करतै आब, ले, नहि खोपड़ा। करतै। कहलकै नहि करबै आब। ले बाबू, छोड़ दे आब, नहि करतै। ले, तकै छी हमर बेटा कते खिसिया छै? आब नहि ने करब किछो। माँ, हमर से बहुते बड़का हाँ, गलती आब भए नहि गेलै, किछो माफ कर ले, आब माफ कए दे। आब ले। हम नहि करबै। हे, अच्छा, ले बाबू, ले। भई, आइ दिन से हमरा पुता गलती नहि हेतै। आइ दिन से ले, हमर ले, पुतोह हाँ, चल, चल, गलती चल, चल। नहि करियो बाबू, आब तऽ गलती नहि कर। देखै छी हमर बेटा कते बैठ, खिसिया तू छै? बैठ बैठ। नहि, छोड़ दे बाबू, छोड़ दे आब, बैठ नहि ना करतै। बैठ। छोड़ दे या बाबू, ले। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, किछु एहन महिला सबके कारण कनि मनि घर परिवारमे एहन प्रकारके घटना सब होइत अछि। दुख दैत अछि, माय बापके अलग कए दैत अछि, जेकि माय बाप भगवानोसँ प्यारा होइ छै। ओकरा जे छै से सुबह आ शाम ओकरा चरणमे झुकना चाही, ओकरा पूजा करना चाही, से नहि कए कऽ कतऽ कहाँसँ कनिया आनै छै, कए कऽ से फूटानी डालि कऽ माय बापके दुख दै छै। दर्शक महानुभाव लोकनि, माय बापके जे दुनियामे दुख देतै ओ जीवनमे कहियो सुखी नहि रहि सकै छै। ताहि दुआरेसँ अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ, ई वीडियो अपने सब देखलहुँ, माय बापके कहियो नहि दुख देबै, सब दिन भगवान जकाँ मानबै, सुबह शाम पूजा करबै, घरमे खुशीके भंडार रहत। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दिए सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।